छी कोढ़िनिया बुढ़िया नितन अपना ला कपड़ा ले तो मखबल के बाप रे बाप बड़ जाड़ लगई एकरा बूढ़ में साया ब्लाउज तो सब चीज मखबल के। ए खींच दियो के आइए हां ये कौन तरीका है रा कपड़ा फेंक के दिया के ए बेसी हमरा से मुंह नहीं लगाओ चुपचाप खींचो आइ सूख जाए चाहिए चाही हम अहाँ से केला मुंह लगा के बजू ए मुंह लगा के ए बनी जगह साफ करब अहाँ के खींचल कपड़ा एकोटा बनी जगह साफ नहीं रहैया बाप रे बा एकर रुआब तऽ अलगे रहै तीन तीन टा भाई के कमाइल खाइ है आ हीरो पन्नी जमबैया केना सब के नौकर छी हम सब कपड़ा खींच खींच के दिया तब पिहरतै अपना हाथ ने देह ने तऽ घून लागि गेल है हाँ ये बड नीक छी आ एकटा अहाँके भाय नहि हब अठेबा से हमरा तीनू दियादनी के पेड़ करे रखने मारे अत्याचार करी हमरा सब पर ई सब काम करै छी घर के तैयो रही खाली पेड़ रहत कथी है अहाँके भाय है तऽ एक बेर ओना करतै हम सब आदमी नहि छियै जानवर ऐ, छियै केकरा से बतिया छला त मोबाइल हाँ रुकू मोबाइल ना, ला ना यानी। My है my mobile लाइए हेलो ये रौ बेसी नहीं हमरा हीरो पानी देखा से कह दो छो तो ओते कम आय ई मौगी के बात पतो उड़े छे आधार पर ये ठीबा रौ छोटका छोटका छे रौ हम आइ की भेल कत छले बाड़ी में गेल छलियै थूर ना एकरा कथी भेलियै कथी भेलियै ई छलवा तोरा भैया लग फोन कइने हाँ। आ कहै कथी जे तोहर नाम जे छोटका वालू बड़े मार मारैया सबके तीनू दिया से नहि कहलियै, माय, ओ ओ घेला घेला मारा के नाम ले घेला। मारा के नाम ले ना तऽ मारि के फेंक देब हम कथी बुझै छी हमर बेटा फेकल है कोर पछुआ एगो छोटका भेल आ तकरा मुते दुलार से पालने छी चुपे चापे घर जो सबके मन बढ़ि गेल तीनू के देखै छी केना करै है अखनी छोड़ि दही बुझलही ई तीनू मौगी गमने जाइ है कहै है लोक घर में एगो ने एगो मर्द के राखऽ चाही जान छै बेटा तू ताहि तीनू मौगी सेतल है ए तू टेंशन नहीं ले माय हाँ। एकरा सबके तऽ हम माय गे कथी गे एकटा आईफोन नया मोबाइल आयल है किन दे ना नहीं आयल है कते में होता 2 लाख में 9,000 रुपया कम है। ठीक है कोनो बात नहीं जटका के फोन करै छी हाँ आ ढौआ पठैतो तुरंते लऽ लिअ होती माय हाँ जो जो देख ले देख त मझली कथी करियो थूर त ओकरा ओहि घर के नौकर छियै मरि नहि जेतै हँ दीदी कहिया आई? जिंदा कथी भेल ग कथी भेलैया की कहू भोरे से काम करिते करिते थाकि गेल छी आ कढ़ीबा सबके कथी लागल है घर में दोसर के जान नहीं खाली अपना जान ला झोंकी से तऽ होइए हमरा बड़ परेशान केलकै घर तब हम एना कऽ बैसलियै कनिका ये एकटा काम करब कथी ये यहाँ फोन कऽ के अपना घर वाला के बजाओ आ यहाँ भैया के हम बजबै छियै आ मझिलो के बजा लै छियै आ तब एकरा सबके घर में देखाय हे गोर लागै छी हम दीदी हमरा में ओते हिम्मत नहीं हब ओते नहीं सोचू अहाँ सब एहि जनम में उ सपना नहीं है पूरा होवे वाला से अपना सब सुख करब आइए तऽ एहने अत्याचार ओ सब करिते रहतै अपना सब सहैत रहबै बर्दाश्त करू जा तक ला दुख दैया ता तक ला सहू दुख घर वाला सब चलि आयत तब अपन सुख लिखाइत तऽ झेलब यै कनिको शरमो नहीं लगी दुनू मतार बेटा के छोटका बेटा के कोई ओते बहसा के रखलकै य ये आ ओतबे नहि कहाँ आईफोन मोबाइल कीन देतै मौगी छौड़ी जोड़े रहतै लटकल अंशा अंशा गई हाँ माय कतऽ चल जाइ छियै दूरा पर छलू बैसल सुन ना हाँ बोल न कथी भेल मनसा दीदी छलू फोन केनी कथी कहलकौ बा ओकर साउस आ छोटका ओ ओकर देउर नहीं हो हाँ से दोनों मिलकर बड दुख दे ओकरा हरदम कामे सब रही कर गई म्या गई वो छोड़ी तऽ पागल है अपना घर वाला के फोन कऽ के कहते तेरे होता गे माय तू बात नहीं बुझी छी जीजो ना वह अपना भाई के आ मतार के बात माने ही दीदी के बात सुनबे नहीं करी कथी करू कथी करबी माय ये ना करियो गए कथी हम जू दीदी घरे दीदी घरे हाँ तोरा जाए के मन हौ हाँ तो जो न जो कुछ नहीं कुछ तो बदल के अबे करबे जो नीक से जिया ठीक है होते कथी करबै सब उहे सोचै छियै उहे तऽ हमहूँ सोचै छी हम आब कथी करू कथी ये प्लान बना के बुढ़िया के कहियो भिन होबै हे कुछो नहीं करबे कथी करबे छोटका के बजाबै छौ नीक से थुरा ले रौ छोटका छोटका ए रिया बता बेटा माई हमने कुछो कहिया माई हम कुछो नहीं करने ई तीनू मौगी यहाँ ठलकाठी भऽ गेल है दुनू गुरमेंटी तीनू करैया कथी करिए चार चार लाठी के दहिया काम में लगा रे हमरा कैला मार देले रे तू साइड बन कनिका रोमांटिक ये कुछ गुरमेंजी नहीं कर ली रोमांटिक घर, जो- निकाल घर आ तू जेने जेने तू ये दीदी हे कथी दीदी दीदी ना झरा कथी छोड़ू ना ए ओना ए बजे छै दीदी हमरा सामान ही दीदी ला लेने छियै लोल पकड़ के चीर देबा बेसी दीदी के भाई हमरा बेटा के दे अपने मने चीर देबै ए, कनी चीर हमरा के देखू त आ गया तो कथी बुझै छी अलालच करके बेटी आ छै यहाँ कथी आय ए छोड़ छोड़ केकरा उरी देखबै छी केकरा तोरा मुंह फोड़ देबो बुझलियै ए, हमरा बेटा के कुछो कहबे तखन तऽ दरोड़ के चिबा जेबो अपने मने तऽ अपना ने केकरा माने हमर राज चलैया हमर घर परिवार है तऽ हमर मने तऽ केकरा माने चलत होतै ई टोला में हमरा ला नहीं बुझलियै कान के जड़ में झूल कऽ देब बाप जेठी नहीं बन तू दोनों बहनी एके रंग के है सर्वनाश भ जेतौ तोहर घर देखिन ए, तोरा हमर घर धमकी दै छु तोरा तोरे घर सर्वनाश मारिया होना तो ये मैं छोड़ दे ना मुंह लगबैया मुंह लगबैया बहिन के कहि के ने शांत भके रहला नहीं तो काट के काट दे घर हाँ, कोन घर बास करते उचरिन लबरी तोरा सबके देख लेबो हाँ कथी देख लेबे उघारे छी जे देख लेबे माय हाँ ई बेसी चाल को बुझाय के बुझले बेसी चालू के बात नहीं है ये अपने आप से राइतो ने पीट दिया ही अपने निकल जाते ठीक है कने पी के अभी एक क्वार्टर ते के बाद देखबै छी हाँ आ राजा में लाख रुपया उड़ा उड़ा देल हीरा देखी कहने छलियै 10,000 दीते हाथ के हम घर बेत काम करती तोरा कोन जरूरी छै ओकरा जोरे मुंह लागल क्या हमरा पीतले ने मन करे हंसू लगा ओकरा दुन्नू के गर्दन उड़ा देतियो शांत हो ना तू उ सब बड़ खराब आदमी मार दे तू ओकरा सब जरा कैला लगै छै केना खराब आदमी है आदमीये है ना कैला डराइ छी तू सब ओकरा से तू ओकरा जरे मुंह लगबा कैला गेले चुपचाप दीदी ल चलि जीते तू सब जाई ना तो ओकरा दुनू के बढ़िया से पीट सकै छी देखी बहिन हमरा सबके ओते हिम्मत नहीं है बस ओकरा सबके हम आर कुछो कहि सकै छी केना केना डराइ छी तू सब ओकरा से गे माय गे डरै छी दिन रात मारी हमरा और उ सब दुए कोई है तू सब तीन कोई छी आ हम हमहूँ एलू चारि कोई भऽ गेलै ओकरा दुनू के अलगे अलगे पकड़ आ बढ़िया से पीट तोरा जाय के होता जो हमरा ओते हिम्मत नहीं है गई दीदी तोरा सफे दिमाग नहीं हो कते डरपोक छी तू सब हमर बात मान ओकरा दुनू के अलगे अलगे पकड़ आ बढ़िया से पीट दही यही यही ठीके बात कहलक बुझलियै हमर बात आ सब कोई अपन अपन नहिरा चलि जो जहिया जी जाय तू ना तहिया आई ठीके बात ई कही लेकिन ये अपना सब कोई तो चार कोई छै अपना सब मिल के पिटबै तो उ सब जीत हो सकता है नहीं जीततै यही ठीके बात कहलक आब नहीं छोड़बै ई दुनू के चल के सोचने ने छलियो तू एहन कोतिया रतुरी के ई चारो किला नंबर दवा जी का अभी है आ आ घर में बेसी नहीं मन लगियो ना भरा घूम छी या आ तोरा सबके मन ठंडा कर छी या ए रुक सब रुक कतऽ गेल छल तू सब हैं कैला कतऽ कैला कैला वहीं पे हमरा सबके फेरो मारबे मारबे हे हमरा त हमरा हमरा बहिन पर तू केना हाथ उठेले गोरही वाले त हमरा अपना आप के मर्दावा बुझै छियै हमरा चूड़ी पहिर के बैठू घर में हम सब अपने करबै सब चीज बुझलियै कुत्ता कहीं के आर मारबी सबके बच आब जब बजली ना त मुंह में हाथ धरब सीधा चीर दे बुझलियै इतना दिन से दब के रहे चलू आब नहीं छुट रहा वाला चलिए सर काल आबि गेलो कहै छलियै ने कि तोरा घरके सर्वनाश कऽ देबो सारा चारू मिल के हमर सर्वनाश कर देलक। गय दैया, यानी तकै छी ओनी तकै छी, तीनू के तीनू मौगी गाय। एगो लबरी बहिन की एलै, बहिन संगे टूर मारैया। रुक पहिले आ या पहिले छोटका से फेर ने नीक से थुरेलिया तऽ फेर की नहि मोचरे ने कर आबि गेले। आय दाय दीदी सब कतऽ गेल छलै छिछियनी वाली सब? तोरा सबके मन चढ़ि गेलौ। तोरा सबके एना कहले हथिये नहि जाइ छै। कहि दैया देख, तोरा सबके नीक नहि होतौ से कहि दै छियै। केकर नीक होती से अखने पता चलि जेतै। हाँ। अच्छा, तो सब हमरा मारबे मारबे? हमर बेटा के चिन्है छै? छोटका के सनका दियौ तऽ चटनी पीस देतौ। हाँ, कोढ़ी बाकी ओते हिम्मत भऽ गेल से मारतै? बजाउ ना। उ तऽ झड़ गली के कमी। कट्टा कुत्ता है। अगर झड़ करी जेहने छै तेहने बोलियो। हम बेटा रे, रौ छोटका, रौ छोटका। बाऊ के हल्ला कर। बेटा रौ, देखी ता, देखी ता, उतरी से हमरा पकड़ रे, मार त सबके। ये रौ, ओना कहला मुँह से बिलाइ सबके केने देखता, मार ना एकरा सबके रौ। पुछियौ ना। झगड़ा करबे, छोड़ दही ना। छूबो करतै उ अखन, कहियौ ना। ये पट पढ़ेलिया रे छड़ा रे, रे मार छै के मुख के खटा केला मारे छौ माथा। ये माय, चुप। अहाँ कथी बुझै छियै? सब दिन मारि खाइ छी तऽ कथी आब मारि खायब? हे, आब ओ दिन चलि गेल। अरे मोगिया हवा रे, उठ ना। ये बहुते सन कैले हमरा। अहाँ नहीं अपना कोई से मर्द के पैदा नहीं कइने छी, मौगी के पैदा कइने छी, बुझलियै? हमरा बुझाय मोगिया भाई एक नंबर के रे, उठ ना, मार ना रा। आब हे हमरा सौती, शुरू रे बेटा रे, रे बेटा रे, रे मार दे रे। दाई रे दाई। अही हाथ से हमर माथा तोड़ दाई बा रे दाई बा। आब देखै छी कोन बात के कहै छियै। कही ना वाह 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 वाह, कही ना। अरे बौआ, अरे तोरो मारल को। हाँ, देखिए। अरे पछुआरे गए कहीं रे। आरो बचबै। ए ए खबरदार, जे मन हो से कर। जकरा लऽ कऽ भगबे भगै जा, जो उड़े आ जो अपने आ जो। बुढ़बा बुढ़िया हमर बेटा कुछ नहीं बचतौ ले, कुछ नहीं बोलेगा। तऽ मारबो नहि। मातरे दुनू मातर बेटा सुनेगा बस। हे, हमरा आब एहि घर में रहे के नहीं होबो। चल अहाँ दीदी। जेबै एहि घर में बड चलि गेलै। आब जब मुंह चलैली तऽ सीधा मुंह हम फाड़ि देब, बुझलियै? कैला चला, कैला चला। जाइ छी हम अपना दीदी, ओना कैला मार छी ग? आ एकलौता बेटा है हमर छोटका के। की कहने छली ना हम बर्बाद कर दे? हाँ, चिन्ह गेली। बुझाइ है ना? चिन्ह गेली हम, लड़की के देखने छलियै बिरनी। रहू, जहिया बेटा